अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। ई छथिन राम खेलावन बाबू आ प्रणाम। राम खेलावन बाबू। प्रणाम प्रणाम। आ ई छथिन गजेंद्र बाबू आ हिनकर ई लड़का। प्रणाम प्रणाम प्रणाम। राम खेलावन बाबू अहाँ के बारे में सब बात बताय देलियन गजेंद्र बाबू के, कि दिन छै कि रात छै। सब किछु तऽ अहाँ जानिते छियै, आब ओ हमरा कहऽ पड़तै। आ गजेंद्र बाबू किछु बाजियौ। देखू, शादी बियाह में धन संपत्ति की, धन संपत्ति न आइ तक ला केकरो रहलै आ नहि केकरो रहतै। नहि रहतै। हम अपना बचिया खातिर एक नीक जीवन साथी खोजै छी जे हमर बचिया के जिंदगी भर खुश राखे। एहे के चलते हम अहाँ के लड़का देखे ला चाहै छी। यौ सुनू आंटी जी, ई की भरि दुनिया के छठुआ बर हमरे बहिन ल देखाल छला। देखू देखू देखू। Hello control room, hello speaking. हैं? अयो ई के छै? हैं? अहाँ तऽ कहै छलहुँ कि हमर लड़का पंजाब जोतैया, हैं? के छै? हैं? स्पीकिंग। हैं? पंडित जी हाँ? बुझलियै न, ई हमर बचबा के नौकर सब छै। सबकी मैडम से हम काका नौकर की दोस्त। हैं? हाँ हाँ वएह भेलै। जा जा जा, बौआ के बजे ने भाग जा। हेलो कंट्रोल रूम। व्यस्त नहि रहै छै हमर बचबा, से पूछू नहि। सर ओतऽ वाला जो अपन फैक्ट्री है गायमाल वाला, वो कहता था कि हमको इतना पेमेंट चाहिए। भेज दो ना, भेज हाँ दो। जी, गोइठा कंपनी से फोन आया है कि गोरहा को घर कर दे, बारिश आने वाला है। अरे करवा दो ना, ये भी हमसे पूछेगा। सर वो पंजाब से जो आया है 2 लाख रुपया, ओकर कथी करे? उसको अनाथ आश्रम में भेज दो, समझा? आब आब बैठ, इएह हमर बचबा अछि। प्रणाम प्रणाम। तऽ इएह लड़का छै? हाँ हाँ, इएह इएह हमर लड़का अछि। तऽ हम किछु पूछऽ चाहै छियै हिनका से। हाँ हाँ, किएक ने। आ जे मन होइया से पूछियो, हमर चूल्हा पंजाब जोते हो। अच्छा, तऽ अपने कते पढ़ल लिखल छियै? बीए पास काका, मैट्रिक में नाम लिखाया है। ए ए बड़बड़ौने छै ई सब, हैं? तुप एक ई छथिन जे पढ़ाई लिखाई के बारे में पूछे छथिन कि अहाँके नौकरी दिए के ये जे पढ़ाई लिखाई के बात पूछे छियै, अहाँ पूछियो ना, हमरा से पूछू, हमरा से, हैं? की अशुभ होतै आ की शुभ होतै, हमरा से पूछू ना। अच्छा पंडित जी, अहाँ शांत रहू, ठीक ना? अब हम सब चुप भऽ गेलहुँ, अब अहाँ के जे नीक लगैया उहे करू, ठीक ना? ई भेल ने एक तरह के बात। हाँ पंडित जी खाली एम्हरे बतियाइत रहबै कि कनी 1 मिनट एम्हरो एबै? किया कि नहीं? चलू चलू चलू। हाँ बाजू बाजू। खाली इएह सब बात करैत रहबै कि मालो पानी सबके गपशप चलेबै? की बात करै छियै अहाँ, हैं? इएह माल पानी के जे चक्कर में छै ना, तेको लड़का जे छै ना बूढ़ा भऽ गेलनि। हाँ हाँ। सुनू, हम अपने के बतबै छी, पहिले की कहै छै कुटुम के बढ़िया से फंसा हाँ, हाँ, हाँ। अपना दाल में, नहीं हम एहन न कुबेर के दे देलहुँ हन खान हाँ। कि नोच नोच के नोच नोच के जिंदगी भर खाइते रहबै। मानि गेलहुँ अहूँ के हम। चलू चलू चलू। आ, चलू आ, चलू चलू चलू। की विचार भेलै पंडित जी? विचार की करब, आपने कुछ बाजे के या आ नहीं किछु सुने के या। हम हिनका से सब बात कऽ लेलियन हन, अहाँ सब शादी के तैयारी करू। हाँ, आ, शादी के तैयारी करू। अरे दूल्हा आया तो दूल्हा बन गया। आ राम जी के कृपा से एहो एहो शादी पक्का भऽ गेलै।